ये की भेल? अरे बाप रे, पंजाब में तते काम करेलको ना पंजाबिया। तते काम करे, गिट्ठा गिट्ठा दुखा छै, बाप रे बाप। एक बेर जहाँ कहे पंजाबिया रामलाल की कुदैत के जाइए। हम कहलिए, कहलिए जे बढ़िया कहते, कामदार बढ़िया छै। ओकरा आर के तऽ काम प्यारा होइ छै, जाम प्यारा नहि होइ छै। कतबो सुन्दर छी आ कतबो किछो छी। अरे बाप रे बाप, अरे छाती दाबे अगरे दिए। एकटा बात पूछू? पूछू। युपिया कोना रहै छी परदेश में? युपिया कोना रहै छी परदेश में? परदेश में यो परदेश में, परदेश में यो परदेश में, यो पिया कोना रहै छी परदेश में? यो पिया कोना रहै छी परदेश में? कोना रहै छी परदेश में? हाँ, हमरा बताउ अहाँ 9 कोना बजे रहै छी? रात के जे ड्यूटी होइ छै, तऽ आधा नींद लगले रहै छै, आधा नींद तोड़ के आँखि मिलते ड्यूटी में जाय पड़ै छै। तेना रहै छी परदेश में। एते दिक्कत? हाँ, परदेश में केना रहै छी? 7 बजे खाना बनबै छी, 8 बजे खा पी के तैयार भए के जाय पड़ै छै काम पर, 12 बजे राति के आबऽ पड़ै छै। तेना रहै छी परदेश में। आयो, एते दिक्कत से रहै छियै? नहि, फूल पर रहै छियै। आयो, हमरा तऽ पूछ पड़े कि हम सोचे छलियै कि परदेश में तऽ बाप रे, लोग एकदम आजादी से रहै छै। हर रंग के चीज घूमे वाला मिले छै, खाय पिए वाला मिले छै, देखै छै तऽ बाप रे, मन खुश रहै छै, सब दुखे बिसरि जाइ छै। लेकिन परदेश जाय वाला के एते कष्ट होइ छै? कष्टे हर सुनबी? कहू ने तऽ। केना रहै छै परदेश में? देह से पसीना से हर हर घाम चुबैत रहे छै, तैयो ड्यूटी में काम करैत रहे छै। तेना रहै छै परदेश में। आइयो, परदेश में तऽ एसी लागल रहै छै, कहाँ दूर एसी में लोग बैठ के काम करै छै। एसी? हाँ तऽ। से तऽ पता चलि जेतौ, कामे एक दिना कर लेबी तही में पता चलि जेतौ। आ तब एतऽ से फोन करल हेला, हाँ, 5000 वाला उ साड़ी नेने जा, उ दर्द केना रहै छै परदेश में, केना रहै छै परदेश में? ये ऐसे नीक तऽ अपन गामे घर, दिन भर काज करू आ शाम के अपना घर आबू, आराम से बीवी बच्चा के साथ खाओ पियो आ मौज मस्ती से रहू आ नींद अच्छा से लियो। आ रोकड़ा कतऽ से दे रोकड़ा? छोड़ा छोड़ी के नमन चूस बिस्कुट लत्ता कपड़ा स्कूल के फीस कतऽ से एतै? केना रहै छी परदेश में यो? दुख क्या करे छी परदेश में यो? टॉयलेट में रहे छै या फोन करे छै मालिक के, दादा टॉयलेट में दादा, बाहर निकल के तुरंत जाय पड़े छै ड्यूटी में तकरा से। तेना करे छी परदेश में यो? तऽ मालिक के किया नहीं कहै छै कि रुकि जाओ, आधा घंटा बाद अबै छी? ई कोई जरूरी है? आ एहन कहीं मालिक भेला? हम तऽ रहितियै तऽ मालिक के चारि गो बात कहतियै ना कि मोने ठंडा जैते। चारे गो बात कहती ना तऽ काम पर से तुरंत 5-6 मिनट में रिस्टिकेट, दोसर गोटे तैयार छै काम करे ले। तेना रहै छी परदेश में यो? ये से तऽ ठीके कहै छी, परदेश में नहि जेबै तऽ काजो नहि बनतै। एतऽ तऽ गाम घर में तऽ लोक ओते पैसो नहि कमा सकै छै। एना गप करै छी, ओने बतियो नहि तोड़ि दिहे छाती के। नहि, ओला तऽ हम धीरे धीरे अहाँके जाते छी। आराम बुझाइया? कब आराम बुझाइ हलुक। आइए, आ छौरी मौगी सब तऽ कहाँ दुनू सुन्दर सुन्दर रहै छै ये। सुन्दरे सुन्दरे ने, मिनी स्कर्ट पिन के केस के एना एना के झाड़े छै तऽ बाप रे, कते कर्मचारी या कते लेबर तऽ रोडे पे धड़फड़ा के मरि जाइ छै। देखी तऽ, एहन ड्रेस पहिने छै छोरी सब। ड्रेस। ए बाबा, हमरा नहि ला देती? हमरा मन करैत रहे पहिने के, बुझली? हमरा बुझाइत रहे कि फेर से छौरी बनती आ उन्होंने ड्रेस पहनती। छोड़िए छै कि हम के कहिए बूढ़ छी, अखनी खालिए दांत के छी। हाँ, तऽ छेबे कर। एगो हमरो ऑनलाइन से ऑर्डर नहीं कर देती? आ जे कह जे देबै की? हाँ, पहने छै। अरे, कहूँ नहीं जेती, घर में तऽ पहन के कम से कम अथी बनैती, रील वगैरह बनैती ने। अच्छा, दोसर गोटा के मन खराब भए जैता। दोसर गोटा लग जेबै तहने मन खराब हेतै ने? रील बनैते मात्रे। जेला से नहीं छै। तब? नैना में नैना जब टकराइ छै तब जे छै से आगि लगै छै। अहाँ जे छियै ने, बड़ नीक मजाक कऽ लै छी। तेरे नैना मेरे नैनो से मीठी मीठी बातें करते हैं, जब नैना बातें करते हैं, हाँ हाँ दिल मुलाकात करते हैं। अरे कदम दावे, कदम दावे, कदम कदम। अरे बाप रे बाप। ये कतऽ कतऽ थाकि गेल छी। आइ कतऽ याद तेरी कमरा का आनि कऽ दै छियै ने तब फर भैंसी। हाँ ये आराम बुझाइया, एने घुमो ना ता। हे तेरी। ये देखो। यहाँ के तो पूरा देख के जे है पूरा दर्द के हम भगा देबै। आई हम कहलिए कि अहाँ के ना एगो हेम पुष्पा मंगा देबू। हे पुष्पा मरद पिए छै कि मौगी? ये कोई पी लै छै, जकरा देह में कमजोरी बुझाइ छै, देह हाथ दुखाइ छै तऽ पी लेबै ने तऽ ओहिमे बड़ ताकत बुझाइत। डॉक्टर से एक बेर सलाह ले, मौगी के फिट करे छै कि मरद का? हाँ ओ हाँ ये। भैया। हाँ, बैठ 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 फेंकना। एना हो ना, एना हो ना अहाँ। बाप रे बाप। लगै छै अगिला जनम बहुत तपस्या केने छल जे एते सुंदर कनिया भेटल तोरा हो। कन्या। की कहै छै? बैठ फेंकना, जीवन साथी छी। हम थाकि जाइ छी तऽ कनिया जाते छै, कनिया थाकि जाइ छै तऽ हम जाते छी। दुख सुख सुख। भोजियो के तू जाते छ? तब। अरे। ये एना कैला कहै छियै? ई भरि गाँव कहि देतै कि मम्मी के जाते छै। धिया पुता जी की जाने गेलै। बौआ। हाँ। की अहाँ देखै छियै? अहाँ टेंशन नहि करू अहाँ। अरे छबा छबा टटिलु, छबा टटिलु। एनी भऽ गेल। हाँ, छबा। अहाँ टेंशन नहि करू, अहूँ के जे घर वाली हेत, बियाह जे हेत तऽ एनते कऽ सेवा करत। अहाँ जे काज पर से एबै तऽ एनते कऽ मौगी सेवा करत आ हमहूँ चाहै छी। कोना पनेली बुआ रे, कोन? एनाहिए तोरा भेंट करे लेलिए, कहलिए चल बाजार चलै छी। कहने रख ने जे चलिए बाजार तऽ हमरा संग कहलिए। आइ हमरा बहुते देह हाथ टटाइ छौ। आइ भरि दिन प्रोग्राम छै बौआ, खाली जाँत खाली सुरत आ टाइम पर नाश्ता बनते खेबै। देखी, एते पंजाब में दुख कए के आबै छै से तू देखते छी। ये अरे जीरी झाड़े में ना जीरी झाड़े लए चलि जाइ छी, गहूँम काटे में ना गहूँम काटे लए चलि जाइ छी। अगर कमेबै नहि तऽ कह केना के गुजर चल? ये। हाँ। बाजार जाला कहला तऽ जाओ आ कर कटुक वाला जे बेचै छै तकरा से एगो कहबै कि जे सठौरा बनबै वाला दवाई दे आ मेथी 1 किलो लऽ लेब, हम भुजि कऽ नीक जकाँ बना देब। ओहिसे कहाँ दुना डाँर बन्हा जाइ छै। ए, भैया के डाँर कट्टू नहि पिन्ने छै। डाँर ए, बन्हा जाइ छै। कट्टू पिन्ने तऽ ई नहि छै कट्टू। कर कुटुक वाला एगो होइ छै, जड़ी बूटी के दवाई जे बेचै छै, तकरा लग जेबै आ उ लऽ लेब आ मेथी 1 किलो लऽ लेब आ ओकरा हम भुजि कऽ बढ़िआँ से पीस कऽ बना देब ना। हाँ, मंगरैला मेथी। हाँ हाँ, मेथी अबै छै। हाँ ये बौआ, कनि कहबै आ उ बना देना सठौरा तऽ खबै तऽ अहाँके डाँर बन्हा जाइत। भौजी। हाँ। हमरो बियाह नहि भेल छै, अपने जकाँ एगो संस्कारी लड़की से हमरो बियाह करा दिअ ने। तपस्या करे पड़त। अब कथी तपस्या करिए भैया? एते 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 एते। हाँ, उहाँ खाइया। हाँ। बाप रे बाप। ये की कहै छै बौआ, बड दुख होइ छै पंजाब में कहाँ दून। अहाँ सब कहियो नहीं जाए। ये कहै छै ने कि नेमो के रोटी खा लेकिन गाँवे पर कमाए। बाप रे, पंजाब में कहाँ बड़ दुख होइ छै कहाँ दून, सुतबो नहीं करै छै नीक से, खैबो अस्थिरे नहि करै से छै। बाज ने, तते जोर से बाजे जे कान के जाली फाड़ि दै छै गो। हाँ तऽ अहाँ सुतू मन ठिया कऽ। एते दुख होइ छै कहाँ, पूरा देह हाथ दुखाइ छै कहाँ एकदम, कोई सेवा पानी करे वाला नहीं आ हम सब कहै छली कि बाप रे, बड सुख होइ छै बाहर में। इएह दुआरे भौजी हम गामे में ठीक नौकरी ना। करै छियै लेकिन पंजाब नहि जेबै छोड़े तऽ कहियो। आब आराम भेलै। हाँ भेल, हाँ बैठू ना, उठ के बैठू। हाँ। मन हल्का बुझाइया? उठा लिए। ये उठू ना, ये मन हल्का बुझाइया अहाँके? खूब हल्का। हाँ, आ बाप कलका रे बाप। बाप तेल गरम रे कऽ बाप। कऽ आ पापड़े जो काम मन लगै छै। तेल गरम भैया? कऽ कऽ राति में अहाँके जाइत देब की पूरा देह में तेल लगा गरम कऽ कऽ करे जाओ जैसे के। गो हमर सुगा गो। कते भगवान सात जन्म में एहने कनिया दिया गो। कते दुख होइ छै। हम कहै छी भगवान सब बेर जे बेर लोग में जन्मेबै ते बेर हमरा एहने कनिया दिया। भैया, अगिलो जन्म में तोरा इएह कनिया मिलतौ। आ भैया, तू नहि जेबक बाजार से हम चलियौ? आब जे छै ने शरीर 100% में 90% तोरा हरूक भागे। अरे भऽ गेल, अहाँ जाओ आब, जे राति में मालिश करब। हम कहै छियै फेकना, बियाह करिया, एहने करिया। आब हम भैया एहिमे केना बुझबै कि एहने हेतै कि संस्कारी छै कि नहि संस्कारी छै, से कह तऽ। कहलकै आनी से बानी या बोली से पहचानी। आइ काल्हि तऽ लड़को लड़की देख आबै छै, 5 मिनट बात कए लिअ ओकरा से। ठीक ओकरा छै भैया। कहिए जे हमर दुख अहाँके दुख, अहाँके दुख हमर दुख। हाँ हाँ, हमरा जिंदगी में एबै, कथी में एबै? जिंदगी में। हाँ। ई बात तू भौजियो के कहने रह? बुझलै। पहिले तऽ हमरा सबके बिना देखे देखी से बियाह भेलै। हम एकरा कहाँ देखने रहियै? नहीं हमरा देखने रहे। हाँ। नसीब अपना अपना। ये बात बौआ, ठीके कहै छौ। ओनाहिते अहाँके तऽ गर्लफ्रेंड सब होइबे करत। नहि भौजी, कथी कोई अहाँ? नहि, एखन तक एकोटा नहि। आ पढ़े लिखे जे जाइ छियै नौकरी पर, नौकरी करै छी कि पढ़ते छी अभी? दोकान करै छियै। ओ दोकान करै छै। बिजनेस बिजनेस। ओ तो दुकान पर तऽ बहुते छोरी मौकी सब जाइत होय, तऽ एगो ने एगो तऽ अहाँ तऽ पटनी हो। एना नहि छै भौजी, बिजनेस छियै, ओ तऽ बिजनेस पर ई सब धंधा नहि रोशनदानी छै। छै। ओ झोड़ा बुदा नहि जे छै शाम धुरफंदी कयल। उहे ने कहै छियै कि आइ काल्हि के छात्र तऽ जबक तू बाजार कि नहि जबक से कह, नहि तऽ हम जेतै। जाइ छियै। जेबै। नहि, बाजार हमरा नहि जाय चल। नहि तऽ तू जो, बुझली? हँ। हमरा ला 1 किलो अथी लए लिह, बेसन। लऽ लेबै 1 किलो। कते दिन के बाद आयल छै पंजाब से, कनी कचौड़ी खेबै बना कऽ। नहि, नहि। तरुआ मे बेसन लए लिअ, बुझली? आ एकटा जे छै ने दूटा कागती लए लिअ, भोर कऽ कनी चाय पियै छी। अच्छा। ओतऽ चाय के आदत छै पंजाब में, 3टा गिलास में चाय दै छै। एतेटा गिलास मे? हँ। वाह। अपना हमरा जे छै से गाय भैंस छेबे नहि केलै, लेमन टी दुनू प्राणी पियब जो फेकना। नहि, ठीक छै भैया, ई सब नहि लेबऽ। अच्छा। हमहूँ पीबऽ तब लेकिन। पिया जो ने। ठीक छै भैया तऽ। आ सुन ने, एकटा बात कहै छियौ। की? बियाह करबै ने, हँ। हमरा देखबै ले लए जिह। ठीक छै भैया। एना ओना पैसा पर नहि भूलिया रे, पैसा लेबी आ बियाह करबी आ कनिया अगर पकड़ा गेलो जगर जैंट फेकना, जिंदगी नरक भए जेतो, एहन सर्फ नहि हेतै। नहि नहि, तोरे लग देखी भैया ने। घर देखी में तोरा जोड़ी पक्का। देखी ने जोड़ी। सुपर लगे छै भैया दुनू के जोड़ी। भगवान लाख लाख भैया, बरिस सुनू हमर ने। कनिया जी हो। पंजाब में इहो सब दै छलै की? दारू। हँ। लए लै छलियै कहियो काल, तै ने देह जठर भए गेल छै। नहि नहि, वाह। हम जो लए लिअ कनी। कनी लऽ लेबऽ भैया की? एक, हँ। जो। जाइ छियौ भैया। अबै छी, हमर टॉयलेट से आबै छियै। हाँ, जाओ ना तऽ।